हाय दोस्तों, मेरा भी कहीं ये चैनल है, देखिए आप लोग लाइक कीजिए, कमेंट कीजिए, शेयर कीजिए, बीके मैथिली कॉमेडी। तो दोस्त हाँ चलिए, नाइस वीडियो। ठीक है दोस्त, अच्छा से कहीं सपोर्ट कीजिए हमको भी। बहुत अच्छा, वेरी नाइस कमेंट आ रहा है, वेरी नाइस, गुड वीडियो, झकास video, love you, love you all, love you all, thank you. अच्छा गाना सुनाइए, गाना सुनाए मैथिली। अच्छा ठीक है, कौन गाना सुनाए? डीजे वाला चुम्मा लड़को। अच्छा ठीक है, चुम्मा वाला गाना सुना दे। तो कौन छौरा तोरा गई चुम्मा ललको गे छौरी। हाँ हाँ बस हो गया, नाइस, बहुत अच्छा, बहुत अच्छा। अच्छा दूसरा गाना, अच्छा दूसरा गाना कौन बताइयो ना? मम्मी के बियाह करबो। अच्छा ठीक है, मम्मी के बियाह करबो, ओ छोड़ी से बियाह करबो। अच्छा नाइस लगा, बहुत अच्छा, गुड गुड। चलिए और कोनो गाना गाना सुनना है तो बताइए हमको, हम गाएंगे। चलिए अच्छा कौन सा अभी कौन बोलिए, नया में कोई भी गाना आप फरमाइश कीजिए। कौन गाना आप नाम लिखिए, हम गाना का नाम बताएंगे। आप गाना का नाम बताइए, हम गाएंगे। सुन गए पगली तोरा बिना जीवो केना, सुन गए पगली तोरा बिना जिंदगी जीवो कोना कोना। हाँ अच्छा नाइस, चलिए बहुत अच्छा, thanks, धन्यवाद। और भी और अहाँ सब एनाहिते शेयर करियो, एनाहिते कमेंट करियो। और कोनो गाना सुनबो के या तो कहू हमरा, हम सुनायब। जा जा गई मैं गए हो भगवान, नेट तो चलबे नहीं करे गई मैं गए। हे भगवान देखी कमेंट कितने अच्छा आयल छलै सबके, बाबू लव यू, मैं के रुपया तब लव यू। अच्छा ठीक है ठीक है, केना नेट खत्म हो गेलै, कथी करिए भगवान समझे नहीं आवे। अच्छा कोई है ना? ओहो एगो स्कूटरी वाली तो मैडम है, देते कि नहीं? जाइ छियै देख के कनी मैडम लग पूछै छियै, कहूँ दऽ देतै तऽ काम बनि जेतै हमर। अच्छा ठीक, बाप रे, लेकिन हाई तऽ बड़ हाई फाई, हमर बात सुनतै कि नहि? हम तऽ देहाती गमार छियै, लेकिन पता नहि हमर बात सुनतै कि नहि। चलू ठीक है, कनी सुनै छियै? की बात? कनी कनी हमरा ने कनी हॉट पेंट कनी खोलियो ने, कनी हमरा कनी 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 कमेंट देखे के है। की कहलियै? कनी हॉट पेंट। की कहलियै? हॉट पेंट। बात नहीं भऽ देहाती गवार आय सनकल पागल कहीं की, इडियट कहीं की। क्योंकि हम पता है हमरा पास पागल नहीं बैठो, हमरा पागल नहीं बैठो। हमरा पास जते चीज रहे तो लड़का सब कहे कनी खोल त खोल दे छै त ओ त तू लड़का समझ ले हमरा, बेवकूफ गधा कहीं का, लड़का समझ लिया तू हमको, लड़का लड़का समझ लिया, लड़का समझ लिया। सुन है सुन, तू ऐसे नहीं मानेगा लगता है। सुन है सुन, हां हां बोल, कनी कनी खोल दो ना बस कनी। तुम लड़का नजर आते हैं हम, सुन ऐसे बात बोलेगा आज तक मुझे ऐसा बात किसी ने बोला ही नहीं। सनकल इडियट कहाँ के, पागल कहीं के हैं, आज के बाद कोनो लड़की के तू बोलना ही छोड़ दे। सनकल पागल की बुझाइ छौ, की बुझाइ छौ, की बुझाइ छौ? हे बताओ हम कते के हॉट पॉइंट खोल के आ दऽ देलियै, अहाँ नहि दै छियै। गधा कहीं के, की बुझाइ छौ हमरा? से पूछा की कहै छै हमरा, पूछे पहिले। अरे की बते दोस्त, हम लाइव करै छलियै बुझली, से कहले कनी मैडम के हमर कटि गेलै, कहले की कथी कटि गेलै? कनी अथी कटि गेलै, तऽ कहले कि मैडम हम लाइव करै छी, कनी रुकि गेलै हन, से कनी हॉट पैंट कनी खोलि दियौ। Hot pant? Hot pant, hot pant, hot pant कथी होइ? अरे हॉट पैंट नहि होइ छै रे बुढ़बा, हॉट सपोर्ट होइ है, हॉट स्पॉट होइ है जे मोबाइल में नेट यूज करो है ना। हां हां हां, ओकरा हॉट सपोर्ट होइ है। हां हां दीदी गलती भऽ गेलै, एकरा बुढ़ नहि जाने, बुढ़बक आदमी है कनी है। हॉट पैंट, हॉट पैंट नहि, हॉट सपोर्ट कहै के बोले चाही। के ना चाहे, चाहे बोलते हमरा मोबाइल के कनी नेट नहि दी। कनी तोतला छै ने, एहि दुआरे कनी अथी भऽ जाइ है। हाथी गवार। हम माफी मांगै छी। गलती छोड़ दे। ए सुनू ना मैडम, कनी अरे अरे बुढ़बा की कह देला तू है ना, हॉट पेंट नहि होइ छै। कथी होइ छै? हॉटस्पॉट होइ। कहै छै। अरे जे यार, मोबाइल में नेट यूज होते रहे। अगर जाबी हम बेकार सब आदमी नहि एतियो रहियो। रहे, तोरा तऽ मारि देतो रहे। अरे यार, जान छी, हमरा मोबाइल में रहे ना तो छोड़ा सब अरे हॉट भाई, ऑन कुछ कर। हॉट पेंट नहि छै, फेर मारि खेबऽ तू। हॉट पेंट ओना नहि। अरे मार खिले। दोस्त यार, मतलब चल, अपना हंसी मजाक हो जाए तो कोनो बात नहीं, हॉट पेंट का।